मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम फेर अहाँक स्वागत कहि रहल छी आ विश्वास करै छी जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब आ प्रभुक संगतिमे सेहो बढ़ैत होयब। हमरा लोकनि एखन पवित्र पोथीक अध्ययन क्रमबद्ध कहि रहल छी, जे तऽ अहाँके मालूमे अछि। हमरा लोकनि एखन मत्तीक पोथीमे छी, तकर आजुक दिन हमरा लोकनि 17हम अध्यायके अध्ययन करब। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तहन हमरा सङ्गे सङ्गे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे प्रभु परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु जी, आजुक दिन प्रभु अहाँ विशेष रूपे प्रभु हमरा सभक शक्ति दिअ प्रभु, ज्ञान दिअ प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक वचनक बुझैमे आ समझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी प्रभु। किएक तऽ प्रभु अहाँ हमर महान परमेश्वर थिकहुँ हैं प्रभु जी, अहाँ हमर परम आशा थिकहुँ प्रभु। जे केओ प्रभु जी हमर श्रोता भाई बहिनमे से बीमार छथि, बेरोजगार छथि वा कोनो ने कोनो तरहक पारिवारिक समस्यामे छथि प्रभु, हुनक समस्याके अहाँ दूर कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। मैथिली कार्यक्रम हमरा लोकनि एखन सुनि रहल छी आशा की ज्योत। फेर हम अहाँके एक बेर याद दिया दै छी, यीशु मसीहक मंगलकारी नाम अहाँके लेल बड नीक अछि, सब मनुख जातिक लेल नीक अछि। एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे प्रभु यीशु मसीह दृष्टांत और चमत्कारक माध्यमसँ अपन पिताक राजक विस्तार करि रहल छथि। मुदा आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे प्रभु यीशु मसीह चमत्कार आर एना कहियो अगुआ लोकनिसँ वाद विवाद करि कऽ परमेश्वरक राजक विस्तार करैत छथि आ ओ बता रहल छथि कि परमेश्वर सबसँ ऊपर छथि, हमरा लोकनि परमेश्वरसँ ऊपर कहियो नहि भऽ सकलहुँ। 16हम अध्यायके आखिरी पदमे जेना हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे ओ बहुत केओ प्रभु यीशु मसीहके ओहि दिव्य ज्योतिके नहि देखने रहथि। जाबे धरि जे लोग ओहि दिव्य ज्योतिके नहि देखत, एहि संसारसँ विदा नहि होइत। प्रभु यीशु मसीह बातक अपन लोकके बता देने रहथिन। प्रभु कहलखिन कि जँ अहाँ हमरा पर विश्वास करैत छी तऽ अहाँ जरूर दिव्य ज्योतिके देखब, किएक तऽ ओ ज्योत, दिव्य ज्योत जे अछि ओ तऽ हमही थिकहुँ। किएक तऽ जहन हम अहाँके प्रभु यीशु मसीहके सामर्थ्यक और आगमनक समाचार देने रहौं, ई कोनो चतुराइसँ बनायल कहानी नहि रहैक, मुदा हमरा लोकनि स्वयं हुनक सामर्थ्यक देखने छलहुँ। एहि बातक पतरस अपना मुखसँ कहै छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ दोसर पतरसक पोथी तकर 1 अध्यायके 16 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ओ स्वर्गीय पितासँ आदर और महिमा पैलथि, जहन ओ प्रतापमयी महिमासँ शोर सुनाय पड़लैक जे ई हमर प्रिय पुत्र थिकाह। पतरस अपन पोथीमे कहैत छथि 1 अध्यायके 17 पदमे, दोसर पतरसक 1 अध्यायके 17 पदमे अहाँ एहि बातके पढ़ि सकलहुँ हेँ। मुदा जहन हमरा लोकनि हुनका संगे पवित्र पहाड़क ऊपर छलहुँ हेँ तऽ स्वर्गसँ एहि वाणीक आबैत हमरा लोकनि सुनलहुँ हेँ। दोसर पतरसक पोथी 1 अध्यायके 18 पदमे ई बात बतायल गेल छैक। एहिठाम पतरस बहुत विश्वासपूर्वक एहि बातक कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिके उद्धार करता छथि। ओ परम परमेश्वर छथि, ओ सर्वशक्तिमान परमेश्वर छथि। किएक तऽ ओ अपना आँखिसँ एहि बातक देखने रहथिन, एहि बातक सेहो अनुभव कयने रहथिन, तेँ ओ अपना मुखसँ एहि बातक कहैत छथि। सर्वकालिक परमेश्वर अहाँक संगे छथि, तहन जतेक उपलब्धता अहाँक जिंदगीके लेल अछि ओहि सबटा बातक ऊपर अहाँ परमेश्वरक संगे विश्वास करि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह अपन बाचाक ओहिठाम बता रहल छथि कि जाबे धरि परमेश्वरक राज एहि संसारमे नहि पसरतैक ताबे धरि हमर काज एहि संसारमे होइत रहतैक। एहि बातक हमरा लोकनि एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। हमरा लोकनि अहाँसँ बता रहल छी, देखियौ कि जँ अहाँके हृदय पवित्र अछि, जँ अहाँ मोनमे दीन छी, जँ अहाँके हृदय दयासँ भरल अछि, तहने अहाँ एहि सभटा बातसँ फायदा उठा सकलहुँ हँ। मुदा अनेरे कोनो अहाँके फायदा नहि भऽ सकैत अछि। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि जँ अहाँके संगति प्रभु यीशु मसीह संग भऽ गेल अछि तऽ बड्ड नीक बात अछि, मुदा परम शान्तिक अनुभव अहाँके तहने हैत जहन अहाँ हुनका अपना जिनगीक उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेबनि आ हुनका ऊपर पूर्ण रूपेण आस्था राखबनि आ अपन जिनगीक डोर हुनका हाथमे दऽ देबनि। 6 दिनक बाद प्रभु यीशु मसीह पतरस, याकूब और हुनक भाय यूहन्नाक साथ लऽ कऽ कतौ एकांत जगहमे पहाड़ीके ऊपर गेलाह। एहि बातक अहाँ 1 पदमे पढ़ि सकलहुँ हँ, 17 अध्यायके पद 2 में एहि बातक और खुलासा कयल गेल छैक। और ओहि सभक सन्मुख हुनक रूपांतर भेलनि और हुनक मुख सूरजक जकाँ चमकलैक आ हुनक वस्त्र ज्योतिक जकाँ उज्जर भऽ गेलैक। एहि बातक हमरा लोकनि दोसर पदमे देख रहल छी। प्रभु यीशु मसीह अपना शिष्य सभक एहि दिव्य ज्योतिके दिखा रहल छथि, एना कहियो दिव्य स्वरूपक दिखा रहल छथि, जाहिसँ हुनका मोनमे एहि बातक संदेह नहि रहैक कि यैह मसीह छथि कि नहि छथि, किएक तऽ यूहन्ना बपतिस्मा दाताके एहि बातक ऊपर शंका भऽ गेल रहनि। तैं ओ अपन खवासक पठा कऽ जेलमे एहि बातक पुछारी कयने रहथि। हुनक मुखसँ एहि तरहक आभा निकललैक जेना सूरजक ज्योति निकलैत अछि आ रोशनी जे रहैक हुनक स्वयंसँ निकलैत रहैक। यह थिक प्रभाविकता, यह थिक प्रभु यीशु मसीह के सच्चाई। हमर मित्रवर, एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हँ जँ अहाँ प्रभुक संग रहनाइ आरम्भ करि दैत छी। मान लियौ जँ अहाँ आजुक दिन पहिल बेर हुनक वचनक सुनि रहल छी तऽ कोनो बात नहि, अहाँ पूर्ण रूपेण समर्पित भऽ कऽ सुनियौ, तहने अहाँके फायदा होइत। आ यह सम्पूर्ण मानव जाति के आशा छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जाति के एकमात्र आशा छथि। मूसा और एलिया हुनका संगे वार्तालाप करैत दिखाई पड़लथि। एहि बातक हमरा लोकनि तेसर पदमे देख रहल छी। मूसा व्यवस्थाक भविष्यवक्ता मानल जाइत छथि, कारणे पुरना नियमक कालमे पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ व्यवस्थाके संसारमे पठौलथि। आ जाबे धरि पेंटिकोस्टक समय नहि आबि गेलैक, एहि व्यवस्थामे कोनो तरहक परिवर्तन नहि कयल गेलैक। लूकाक रचल सुसमाचारमे अहाँ सेहो एहि बातक सत्यापन करि सकलहुँ हँ। एना कहियो मूसा जे व्यवस्थाके संसारमे आनने रहत तकर परिवर्तन पेंटिकोस्टक दिनक बाद भेलैक। प्रभु यीशु मसीह शांतिक राजकुमार छथि। एहि बातक हम अहाँके एक बेर आरो बतेने छलहुँ हँ। यशायाक पोथीमे अहाँ एहि बातक सत्यापन करि सकैत छी। ओतऽ हुनका शांतिक राजकुमार बतायल गेल छनि। एहि पर पतरस यीशुसँ कहलनि, हे प्रभु, हमर एहिठाम रहनाइ नीक नहि अछि। जँ अहाँके इच्छा हुएक तऽ एहिठाम 3टा हम मंडप बनाबी, एकटा अहाँके लेल, एकटा मूसाके लेल और एकटा एलियाके लेल। देखियौ कोन तरह ओ चाहै छलखिन कि अपन प्रभुके हम आदर दियैक। एहि पदक हमरा लोकनि आरो एक बेर देख सकैत छी। एहि पर पतरस यीशुसँ कहलनि, हे प्रभु, हमर एहिठाम रहनाइ नीक नहि अछि, मुदा एना कहियो हमर एहिठाम रहनाइ नीक अछि। जँ अहाँके इच्छा हुएक तऽ एहिठाम 3टा मंडप बनाबी, एकटा अहाँके लेल, एकटा मूसाके लेल और एकटा एलियाके लेल। समौन पतरसक आदत रहनि, जहिया कहियो हुनका मौका भेटैत रहनि ओ खूब बजैत रहथि। अर्थात समौन पतरस बजैवला मनुख छलाह। एना कहियो खूब बतूनी छलाह, खूब बात बनाबैत रहथिन। हमरा सब गाममे देखै छियै कोनो कोनो मनुखके देखबै जे खूब बात करथिन, बिना बातोके बात। जब तक ओ बात नहि करथिन हुनका एना कहियो रोटिए नहि पचै छनि। कहथिन कि जाबे धरि हम 2 घंटा गप नहि मारब हमर भोजने नहि पचत। तऽ अहाँ बुझि सकलहुँ हेँ पतरसक स्वभाव एही तरहक रहै लगभग। विद्वान सभक एहिठाम मत छनि जे ओ बजैवला मनुख छलाह आ प्रभुक संग बजैमे कहियो पाछाँ सेहो नहि रहैत रहथि। यैह थिक प्रभुक इच्छा। मुदा एहि बातसँ प्रभु बड्ड प्रसन्न रहैत रहथि पतरससँ, किएक तऽ अपना मोनमे कोनो बातक नहि राखैत रहथिन। जे हुनका मोनमे आबैत रहनि से ओ प्रभुसँ बाजि दैत रहथिन। हुनका मोनमे कोनो गुर्री नहि रहैत रहनि। ओ गुर्री राखयवला नहि छलाह। तहन एहि बातक कहल जा सकैछ जे ओ पिताक दिससँ नियुक्त मेमना छलाह। एहिठाम प्रभु यीशु मसीहके मेमना बतायल गेल छैक आ प्रभु परमेश्वर एहि संसारमे हुनका सभक बता कऽ एना कहियो राजा बना कऽ एहिठाम पठा देने रहथिन। सम्पूर्ण मनुख जातिके एकमात्र आशा बनि कऽ प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठाओल गेल छैक। जँ अहाँ अपन प्रभुके सब बातसँ ऊपर बेसी आदर दैत छियै तहने अहाँ प्रभुके अनुभव अपना जिंदगीमे व्यवहारिक रूपे करि सकलहुँ। एक गोटे कहलखिन कि हम प्रभु पर खूब विश्वास राखैत छी, मुदा जहन काज आबैत अछि तहन हम प्रभुसँ बेसी अपना ऊपर विश्वास करैत छी, ई काज हम करि सकलहुँ। देखियौ, ई बात नीक नहि अछि। हुनक विश्वास छनि, मुदा हुनका प्रभुक ऊपर ढेर भरोसा नहि छनि। चेला लोकनि एहि बातक सुनि कऽ डेरा गेलाह आर मुँहक बल खसि पड़लाह। एहि बातक हमरा लोकनि छठम पदमे पढ़ि सकलहुँ। प्रभु यीशु मसीह हुनका लग आबि कऽ ओहि सभक छुअलखिन और कहलखिन जे आउ डेराउ नहि। एहि बातक हमरा लोकनि सातम पदमे पढ़ि सकलहुँ हँ। तहन जहन ओ अपन आँखि उठौलखिन तऽ ओहिठाम प्रभु यीशुके छोड़ि कऽ आर केकरो नहि देखलखिन। एहि बातक अहाँ आठम पदमे पढ़ि सकलहुँ हँ। एहि पदक गंभीरतासँ जँ अहाँ देखबैक तऽ पायब जे प्रभु यीशु मसीह एहिठाम स्वर्ग आर पृथ्वी के एकमात्र अधिकारीके रूपमे दिखाई पड़ैत छथि। यह थिक प्रभुक बातक प्रसन्नता और प्रभुक दयालुता आ हुनक कृपालुता के आदर के चिन्ह। मुदा अहाँ प्रभु यीशु मसीह के एहिठाम महान शक्तिक रूपमे देख रहल छी, एकमात्र शक्तिक रूपमे देख रहल छी। हुनक शिष्य लोकनि हुनकासँ पुछलनि, तहन शास्त्री एहि बातक किएक बाजैत अछि जे एलियाक आगमन प्रथम आवश्यक थिक? एहि बातक अहाँ दसम पदमे पढ़ि सकलहुँ हँ। किएक तऽ ओहिठामक लोक जे विशेष रूपे जे फरीसी लोक रहथि आ बा सदुकी लोक रहथि, एहि बातक प्रश्न ओ बेर बेर प्रभु यीशु मसीहसँ करैत रहथिन। ई वक्तव्य बड्ड महत्वपूर्ण अछि आ एहि बातक सत्यापन प्रभु यीशु मसीह मलाकीक पोथीमे कयल गेल भविष्यवाणीसँ करि रहल छथि। तहन ओ पद 11 और पद 12 के पढ़ि कऽ देखियौ। ओ उत्तर देलनि जे एलिया तऽ औताह और सब बातक सुधारक सेहो करताह, मुदा हम अहाँसँ बाजि रहल छी जे एलिया तऽ आबि चुकल छथि, मुदा ओ सब हुनका नहि चिन्हलनि, मुदा जेना चाहलखिन हुनका संगे करलखिन। एहि तरहे मनुखक पुतक हुनका हाथसँ दुख उठौताह। एहिठाम प्रभु यीशु मसीह एक बेर आरो अपन मृत्युक विषयमे बता रहल छथिन, मुदा एहिठाम ओ सोझ नहि छथि, कनि घुरा फिरा कऽ बता रहल छथिन। एना कहियो एहिठाम स्पष्ट नहि छै, मुदा संकेत छै। ओ कहैत छथि कि मनुखक पुत अर्थात प्रभु यीशु मसीह दुख उठाबैके लेल एहिठाम आयल छथि। आब प्रश्न अछि जे ओ किनका लेल दुख उठौथिन? तऽ अहाँके लेल, हमरा लेल। प्रभु यीशु मसीह अहाँके लेल आ हमरा लेल दुख उठा कऽ एहि संसारसँ चलि गेलखिन। प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन ऊपर घटना जे हुअवला रहैक तकरा ओ बता रहल छथिन, तकर ओ भविष्यवाणी कहि रहल छथिन। अहाँ प्रभुमे बनल रहब, यैह अहाँके लेल महिमाक बात अछि। जहन अहाँ प्रभुक महिमामे पायल जायब तऽ अहाँक शान्तिक अनुभूति होइत। अहाँ बुझि जेबै कि प्रभु यीशु मसीह शान्तिके दाता छथि, शान्तिके राजकुमार छथि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि हमरा लग हजारों हजार चिट्ठी एहन आबैत अछि लोकसभके जे कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह बिनु कतहु शान्ति नहि अछि। जहियासँ हम हुनकासँ नेह बढ़ा लेलहुँ हँ, हमरा अन्दर, हमरा हृदयमे शान्ति आबि गेल अछि। अर्थात प्रभु यीशु मसीह के राज्य में संपूर्ण मानव जातिक लेल एकटा महान आशा अछि। मुदा चेला लोकनि एहि बातसँ बुझलखिन जे ओ हमरा सभक यूहन्ना बपतिस्मा देबऽवलाक विषयमे कहने छथि। मत्ती 17 अध्याय के 13 पदमे ई बात बतायल गेल छैक। प्रभु यीशु मसीह अपन चमत्कार करैत आगाँ बढ़ैत जाइत छथि और अपन पिताक राजक विस्तारमे लागल छथि। अर्थात एहिठाम एकटा बात स्पष्ट होइत अछि कि प्रभु यीशु मसीह जे काज पिता परमेश्वर देने छलखिन ताहि काजक प्रति ओ बड्ड सजग रहथि। ओ कहियो नहि चाहैत रहथिन कि अपन पिता काज करनैये बिनु हम आजुक दिन आराम करब। जहन ओ भीड़क लग पहुँचलथि तऽ एक मनुख हुनका लग आबि कऽ और घुटना टेक कऽ कहऽ लागल। एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकलहुँ हँ, हे प्रभु, हमर पूतक ऊपर दया करू, किएक तऽ ओकरा मिर्गी आबैत अछि आ ओ बड्ड दुःख उठाबैत अछि आर बेर बेर ओ आगि आ पानिमे खसैत अछि। एहि बातक अहाँ 15 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आ हम हुनका अहाँक चेला लोकक लग अनने छलहुँ हँ, मुदा ओ सब हुनका ठीक नहि कऽ सकलखिन। एहि बातक अहाँ 16 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। एहिठाम एकटा बात स्पष्ट होइत अछि। ओ कहैत छथि कि हुनका हम अर्थात अपन बेटाक हम अहाँक चेला सभक लग अनने छलहुँ हँ, मुदा ओ सब हमर बेटाक ठीक नहि कऽ सकलखिन। जँ एहि पदक ऊपर अहाँ ध्यान करबै तऽ पायब जे प्रभु यीशु मसीहक ऊपर एहि तरहक बात किएक आबि रहल अछि, हुनक चेला सब किएक नहि हुनका चंगाई दऽ सकलखिन, की बात रहैक। हम अहाँसँ कहैत छी, प्रभु यीशु मसीहक इच्छाक बिनु कोनो बात नहि भऽ सकैछ। भऽ सकैत जे हुनक चेला सब एहि बातक बिना प्रभुक इच्छाक जानैये कयने होते, तैं ओ सफल नहि भेलाह। प्रभु यीशु मसीह हुनका उत्तर देलनि जे हे अल्पविश्वासी आ हठी लोक सब, हम कतेक दिन धरि अहाँक संग रहब। एहिठाम एकटा बड्ड पैघ प्रश्न प्रभु यीशु मसीह मनुख जातिसँ करैत छथि। ओ कहलखिन कि कतेक दिन धरि एहि संसारमे हम देही धारणक स्थितिमे रहब। जँ अहाँक विश्वास कमजोर भऽ जायत तऽ अहाँ कहियो चंगाई प्राप्त नहि कऽ सकलहुँ हँ। ई बात ओ ओहि मनुखके बाजि देलखिन। तहन प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक आ तकरा बाद अपन लोकक ओहिठाम कहलखिन जे हम कतेक काल धरि अहाँक संग रहब, किएक तऽ स्वर्गीय राज्यमे प्रवेश एतेक आसानीसँ नहि होइत अछि आ नहि एतेक आसानीसँ केओ स्वर्ग राज्यमे जा सकैत छथि। ई कोनो अधलाह गप नहि थिक कि अहाँ टाका पैसा दऽ कऽ स्वर्गीय राज्यमे प्रवेश पाबि जायब। ई नहि हैत, किएक तऽ ओतऽ जायके एकेटा टिकट छै, ओ टिकट थिक अहाँक सत्यता, अहाँक नीक स्वभाव, अहाँक पवित्रता। सबसँ बेसी अहाँक पवित्रता। जँ अहाँ पवित्र जिंदगी बिता रहल छी तहने स्वर्ग राज्यमे जायके अहाँक टिकट भेटत, नहि तऽ नहि भेटत। एहि बातक अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हँ। तहन फेर प्रभु यीशु मसीह एहि बातक भविष्यवाणी करि रहल छथि जे ओ पकड़ायल गेलाह और मारल जेताह, मुदा ओ फेर तेसर दिन जीवित उठि जेताह। एहि बातक देखियौ एहिठाम सत्यापन हमरा लोकनि कहि रहल छी। मुदा जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि बाइबिल, तकर अहाँ सत्यापन 22 पदक पढ़ि कऽ करि सकलहुँ हँ। ई सुनि कऽ हुनक शिष्य लोकनि बड्ड उदास भऽ गेलाह। जहन ओ कपरनहूमसँ पहुँचलथि तऽ ओ एहि बातक ऊपर विचार करनाइ आरम्भ कऽ देलखिन। ओहिठामक लोक हुनकासँ अर्थात पतरससँ आबि कऽ पुछलखिन जे की अहाँक गुरुजी कतऽ छथि, की करि रहल छथि? मुदा की प्रभु एहिठाम लोकक लेल एहि संसारमे नहि आयल छथि? तरह तरहक प्रश्न हुनका लोक सब करलखिन। हमर मित्रवर, अहूँक लोग तरह तरहक प्रश्न कऽ सकैत छथि, मुदा मन्दिरक जमा कयल गेल धनक ऊपर की अहाँ घमण्ड करैत छी? ई बात अहाँ नहि करू। हमरा लोकनि कहियो कहियो जे हमरा सभक लग अछि, जे धन हमरा सब जमा करैत छी, सोचै छी एहि बातमे हमरा लोकनि खुशी रहब। अनेरे ई बात ठीक नहि अछि। जतेक पाइ कौड़ी अहाँके लग अछि, हम ई नहि कहै छी अहाँ फेक दियौ, अहाँ पाइ कौड़ी नहि कमाउ, से परमेश्वरक आज्ञा नहि छी। मुदा ओ कहैत छथि कि जे किछु अहाँके लग अछि एहि बातक लेल अहाँ प्रभुके धन्यवाद दियौन कि प्रभु अहाँके ई सभटा वस्तु देने छथि। जँ अहाँ एहि सभटा बातक बुझि रहल छी तहने अहाँ प्रभु यीशु मसीहके राज्यमे प्रवेश पाबि सकलहुँ। इएह बात प्रभुके छनि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ 17 अध्यायके 26 पदक पढ़ि कऽ अहाँ एहि बातक सत्यापन करि सकलहुँ हँ। एहिके बादो कि हम हुनका ठोकर नहि खुएबनि? अहाँ झीलक लग जा कऽ बाँस डालू आर जे ओतऽ रहत ओते अहाँ निकालैत रहू। अहाँके ओहि माछके मुख खोलबाक एकटा सिक्का भेटत। ओहिके बाद अहाँ अपना बदलामे ओहिठामसँ चलि जायब। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा दृष्टान्तक माध्यमसँ कहैत छथि कि माछक मुखसँ जे सिक्का निकलत है ने, प्रथम तकरा अहाँ लऽ कऽ ओतऽसँ जायब। ओहि सिक्काके महत्व इएह थिक कि परमेश्वरक दिससँ जे अहाँके भेटल अछि तकरे ऊपर अहाँ भरोस करू आर दोसर कोनो बातक ऊपर भरोस नहि करू। ओहिके लऽ कऽ अहाँ अपना आओर बदलामे दऽ देबनि। देखियौ, ई बात ओ करैत छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह जे केओ एहिठाम कर लेबऽवला छलाह हुनका ओ एहि तरहक कर दऽ देलखिन। इहो बातक अहाँ दोसर जगह एहिठाम बुझि सकलहुँ हेँ। ई भेल एहि पदके संसारिक अर्थ, मुदा आत्मिक अर्थ जे हम पहिने कहने छलहुँ हेँ ओ आत्मिक अर्थ थिक। इएह रहनि प्रभुके कर लेबाक तरीका आओर हिसाब। एहि बातसँ अहाँ की सिखलहुँ? जे प्रभु यीशु मसीहके केओ किछु नहि दऽ सकैत छथि, किएक तऽ ओ देवैया छथि। हुनका के दऽ सकैत अछि? नहि अहाँ किछु दऽ सकैत छी, नहि हमरा लोकनि हुनका किछु दऽ सकैत छियनि। एहि बातक सत्यापन अहाँ उत्पत्तिक पोथीमे सेहो करि सकलहुँ हेँ। यैह महान परमेश्वर आ हुनक महिमा अहाँक लग अछि। तहन प्रभु यीशु मसीह जे अहाँसँ कहैत छथि, एहि बातक ऊपर अहाँ कनेक ध्यान दियौक। ओ कहलखिन कि मनुख जातिके जे सबसँ बेसी पैघ कमजोरी थिक, ओ लोभमे पड़ैत छथि। जँ शैतान हुनका दिमागमे आबै छथिन तऽ ओ लोभमे पड़ैत छथि आ खराब खराब काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। हमर मित्रवर, हमरा लोकनि आजुक अध्ययनक अब अन्तिम कालमे छी, अन्तिम समयमे छी आजुक अध्ययनके। मुदा हम अहाँसँ कहब, अहाँ लोभी मनुख नहि बनू। कोनो तरहक लोभमे अहाँ नहि पड़ू। जे प्रभुक अहाँ देने छथि तकरेसँ अहाँ सन्तुष्टि अभिव्यक्त करू, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक एहि बातक ज्ञान देलखिन कि सन्तुष्टि जे अछि मनुख जातिके सबसँ पैघ सम्पत्ति कहल जा सकैछ। जँ अहाँ प्रभुक देवल बातसँ सन्तुष्ट छी तऽ हम कहब अहाँसँ केओ एहि संसारमे पैघ आ सन्तुष्ट व्यक्ति नहि छथि। पवित्र पोथीक विद्वान एहि बातक बाजि रहल छथिन। एहिके बादो की हम हुनका ठोकर नहि खुएबनि? अहाँ झीलक लग जा कऽ बंसी डालू आ जे माछ प्रथम अहाँक जालमे आयत ओहि माछक अहाँ मुख खोलि कऽ देखबै, ओहिमे से एकटा शिखा भेटत। एहिके लऽ कऽ अहाँ अपना बदलामे हुनका दऽ देबनि। देखियौ, एहि पदक हमरा लोकनि आखिरीमे पढ़ि रहल छी, 27म पद अछि। प्रभु यीशु मसीह एहिठाम बता रहल छथिन जे मनुख जाति कोना कऽ एहि बातक अपना जिनगीमे कऽ सकैत छथि। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, मुदा हँ, पाती लिखनाइ अहाँ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक शान्ति, हुनक प्रेम सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।